सम्बन्धित व्यक्तित्वक संग बातचीत करैत रहै छी। आजुक दिन हमरा सभक विषय रहत नेपाली कांग्रेस के होब जा रहल पालिका स्तरीय अधिवेशन। वार्ड अधिवेशन सब धमाधम भऽ रहल छै। किछु वार्ड सबमे आब विवाद सब छै, ओकरा केना कऽ निष्कर्ष लगाओल जाय। जँ स्थानीय तहमे वार्ड के विवाद सब समाधान होबऽके सम्भावना छै तऽ स्थानीयमे, आ नहि तऽ केन्द्रमे पठा कऽ वार्डके जे अधिवेशन सब सम्पन्न भेलैए ओकरा समाधान करऽके प्रक्रियामे छै। आब जिज्ञासाके विषय सर्वत्र चासोके विषय बनल छै पालिका स्तरीय आ प्रदेश स्तरीय अधिवेशन, तकर बाद महाधिवेशन। पालिका स्तरीय अधिवेशनमे जनकपुर धाम उपमहानगरपालिकामे सेहो एकटा रौनक छै आ बहुत प्रत्याशी सब छथि नगर सभापतिके लेल नेपाली कांग्रेससँ, जाहिमे एगोटे एहन प्रत्याशी जे युवा नेता छथिन आ हिनकर लगानी सेहो छै नेपाली कांग्रेसमे। हिनकर कहब छै जे युवाके चांस भेटऽके चाही, एहिमे हमर विमति नहि, किएक तऽ हम युवा छी। मुदा कोन युवाके भेटऽ चाही? तऽ दशको दशकसँ पार्टीमे लगानी देने युवाके कि भर्खर पार्टीमे आयल युवाके? हिनकर तर्क सुनब आजुक हमरा सभक अतिथि नेपाली कांग्रेसके युवा नेता संजीव शाह टीकाजी छथि। जनकपुर धाम उप महानगरपालिका के पार्टी के सभापति के आकांक्षी छथि। संजीव जी, स्वागत है इस कार्यक्रम में। प्रणाम, सब में नमस्ते। सबसे पहिलका सवाल, अपने नगर सभापति के दावेदार तैयारी कर रहल छियै, प्रचार प्रसार में लागल छियै, अपने के दावेदारी के आधार की, कोन आधार पर अपने दावेदारी देबऽ चाहै छियै? हम अपने के सबसे पहले पूरन जी केला दावी दिएला चाहै छी। सबसे पहले हम 2056 से नेपाल विद्यार्थी संघ से, हाँ, जे स्टूडेंट जब अहाँके स्कूलिंग है, हाँ, तही अवस्था से नेवी संघमे अहाँके लागल छी। हर अहाँके आंदोलन नेपाल विद्यार्थी संघके नेतृत्व जब जब अहाँके समस्या पार्टीके पड़ी है तऽ नेपाल विद्यार्थी संघके संगठनके खोजल जाइ है। ताहिमे ताहिमे अहाँके हर बड़ अहाँके टॉपर लीडर सब नेतृत्वके, हाँ, नेवी संघके कैडरके खोजल जाइ। एहि सब हर आन्दोलनमे हम छी। अहाँके 62 63 वाला आन्दोलन भेलै, हाँ, ताहिमे अग्रिम भूमिका हमर है नेपाली कांग्रेस, हाँ, 7 विद्यार्थी संगठनके नेतृत्व केने छी। अहाँके बहुत बड़का अहाँके जस्ट एक उदाहरण कहि दू, अहाँके रेलवेमे जब राजा ज्ञानेन्द्रके कू, जब राजा गिरिजा बाबू सब काठमाण्डूमे अहाँके कू बोले केलकै तऽ हमसब 7 विद्यार्थी संगठन बैठके, हाँ, अहाँके लीला कोरेला जीके घरमे बैठक भेलै, हाँ, नेतृत्व कयल जाय। तऽ एहि नेतृत्वके हम भूमिका दायित्व निर्वाह कऽ के अग्रिम भूमिकामे जाके राजा ज्ञानेन्द्रके चुनौती दे के हमहूँ सब जनकपुर से कू कऽ के हटेली राज सिंह दरबार से। मतलब राजा शासन विरुद्ध के जे 62 63 के आंदोलन रहे ओहिमे एकटा विद्यार्थी के नेता के रूप में जनकपुर धाम में आंदोलन जे भेलै ओहिमे एकटा विद्यार्थी अगुआ के रूप में अपने भूमिका निर्वाह केने जी छियै। जी। अखनी तक में अपने नेपाली कांग्रेस में आबद्ध भऽ कऽ आ कोन कोन प्रतिस्पर्धा सब फेस केने छी अखन तक के अपने के राजनीति यात्रा में? जी, हम देखियौ नेवी संघ से ना कहबै सब साथी भाई सब नेवी संघ के नेता सब, हाँ, जिला के नेता सब सब हमरा देलकै नेवी संघ के अहाँके सभापति बनू। सभापति तऽ हम कहलियै नहि, हम अहाँके एते दिनसँ लागल छी विद्यार्थी राजनीतिमे, हम सेवीमे विभिन्न साथीके क्रियाकलाप सेवीमे अहाँके निर्वाह कऽ के विभिन्न साथी सबके निर्वाचित करबैत रहलियै। तऽ हम बास या आके 62 63मे 62मे उम्मीदवारी देली। इहो उम्मीदवारी नेवी संघके हम कहली सभापति, ताहिमे सब पार्टीके सभापति नेता सब, हाँ, आदरणीय विमलेन निधि जी, आदरणीय राम सरोज दाई, हाँ, स्मृति जी, स्मृतिनाथ चौधरी जी, सब बैठ के अहाँके छलफल केलकै, नहि ठीके है एहि बेर अहाँके 62मे अहाँ ठीके है एते दिनसँ लागल छी, तैयो अहाँके समीकरण बनाके कोषाध्यक्षमे आउ। हम एहन पॉपुलर रहलियै अहाँके कैंपस स्टूडेंट लीड कऽ के संजीव शाह टीका कहिके हर बच्चा हर युवा अभियो सब दस्तावेज युवा सब चिन्ही। ब्यूरोक्रेट के हमर साथी भाई सब अहाँके कई गो अहाँके लगभग अहाँके न्यायाधीश होते सचिव के रूप में है। एगो साथी हमर या भरखरे अहाँके सचिव बनलक। अहाँके बैचमेट सब? हाँ, हमर बैचमेट सब अहाँके कई गो अहाँके तऽ न्यायाधीश है, अहाँके कई गो अहाँके सेक्शन ऑफिसर है, सेक्शन ऑफिसर के तऽ अनगिनतिए है ब्यूरोक्रेट में। हाँ, अहाँके अभी हमर राष्ट्र राष्ट्र बैंक के अहाँके अहाँके उप सचिव अहाँके हमर साथी बालुवाटारमे हम क्लासमेट सब। हाँ, हर अहाँके ताहिके बाद 62 63 में अहाँके अयली तऽ संजीव साह टीका कहिके बहुत पॉपुलर। हाँ, पार्टी ई पार्टी सब पार्टी कहे हमरामे हमरामे। हाँ, हम तऽ अहाँके बाल्यकाल स्टूडेंटे लाइफ से स्कूलिंगे लाइफ से अहाँके स्कूलिंगे नेवी संघ से एकबत्ता छी, नेवी संघ से राजनीति कहि रहल छी अपने। हाँ, अपने के हम कहि दै छी संक्षिप्त में। ताहिके बाद अहाँके सेवी कोषाध्यक्ष बनली 65 में आके अहाँके कथी सभापति बुझू ने जितले रहली हम। ई अहाँके टेक्निकल प्रॉब्लम 2-3 दिन अहाँके स्थगितो भेली सभापति में। हाँ, तऽ अहाँके 10 वोट से मार्जिन से हम अहाँके इहो टेक्निकल प्रशासन 65 में। हाँ, 2065 में सभापति के प्रत्याशी बनली। हाँ, ताहिके बाद अहाँके एहिसँ पहिले अहाँके नेवी संघ के उपाध्यक्ष बनल छी। हाँ, ताहिके बाद अहाँके आउ अहाँके नेवी संघ के अहाँके सुकुम्बासीके सदस्य बनल छी। हाँ, अहाँके नेवी संघ के अहाँके ताहिके बाद आउ युवा नीति सम्बन्धी विषयगत है समिति केंद्रीय कमिटी में अभी छी, ओहिमे सदस्य अपने सदस्य केंद्रीय कमिटी के सदस्य। एखन नेपाली कांग्रेसमे किछु ठाम सबमे वा कही जनकपुर धाममे सेहो अपनेके सहकर्मी सहयोद्धा साथी सब जे नया नया युवा सब छथिन ओहो सब कहि रहल छथिन जे हम नगर सभापतिमे दावेदार छी। तकर बाद दिग्गज पुरान एहिसँ आगू सभापति भऽ चुकल मेयरमे समेत चुनाव लड़ि गेल अपने सबके अग्रज सेहो कहै छथिन जे हम नगर सभापतिमे दावेदारी छी। तऽ एहि बीचमे एहि माहौलमे सहमतिके सम्भावना छै, ओ अपने सहमतिसँ अगाडि बढ़ऽ चाहै छियै कि चुनावी प्रतिस्पर्धामे जाइ चाहै छियै, लोकतान्त्रिक पद्धतिमे जाइ चाहै छियै? देखियौ, सबसँ पहिले अपनेके इस सम्बन्धमे आदरणीय हम कते दिनसँ लागल छी। हाँ, हम केहन युवा छी ई आदरणीय विमलेन निधि जी साक्षात छथि, हमर क्षेत्रके नेता छथि, केंद्रीय नेता छथि। हाँ, विमल जी के सब ए टू जेड मालूम है, ए से जेड नहीं होइए ए बी सी डी में। हाँ, तेहने अहाँके सब मालूम है केहन युवा है संजीव साह, संजीव साह टीका केहन युवा है, केहन दस्तावेजके युवा है। आ रहि गेलै बहुत विभिन्न युवा सब पार्टी, जेना बैंक नहि अहाँके छड़पैए, बरसात आयल तऽ बैंक छड़पल। हाँ, तेहन तेहन युवा सब भी हाँ जिज्ञासा आशा रखने है। तो लोकतंत्र प्रणाली है, रखनाइ एकर उचित है, कोनो बात नहीं है। हाँ, मगर संगठित नेपाली कांग्रेस के हाँ नेतागण सब सब बात बुझी न, सब मूल्यांकन करता ना, आदरणीय विमलेन निधि जी करता ना। हाँ, रहि गेलै अहाँके बहुत बड़का नीक बात बजली से अहाँके फिर रिपीट रिपीट कैला, अहाँ रिपीट कैला नगर सभापति से लोग प्रमोट होइ है कि डिमोशन होते? रिपीट के मतलब यहाँ डिमोशन, अपना आपके यहाँ डिमोशन राजनीति करे चाहे छै जे दस्तावेज अहाँके प्रमोशन लोक होइ कि डिमोशन थोड़ी होइ। नगर सभापतिमे कैला अहाँ रिपीट अबै? और साथी भाई हम सब जते दिन से लागल छी संगठनमे, एक बता बहुत विभिन्न मधेश आंदोलन अलै, मधेसी के सेंटिमेंट से हम सब कामो कैली, मगर पार्टी तऽ नेपाली कांग्रेस में रहली ना। बहुत विभिन्न विभिन्न पार्टी के लोग सब आयल, अहाँ आउ मेयर में लड़ू, हम नहीं लड़ली, घर में पैस के बहुत बहुत विभिन्न मधेसी दल के नेता सब कॉल करे केंद्र से कि संजीव जी अहाँ आउ, घरे आके कहे। हम कहली नहीं, हम जतऽ लागल छी, जतऽ जुड़ल छी, जतऽ हमर लगानी है। हाँ, जे खेत में लोग अहाँके जे खेत में अहाँके काम करतै, हाँ, जे महाजन में काम करतै ने तकरे से बनि लेतै ने कि दोसर से अहाँ बनि लेबै? अते दिन के लगानी हम बर्बाद केला बर्बाद केला करबै, फिर जीरो से दोसर पार्टी में जैती, तत्काल अहाँके लोभ लालची में हम चलि लेती, फिर जीरो से स्टार्ट करे पड़ती ने पूरन जी। हाँ, हमर भूमिका आर में इतिहास है, ईटा ईटा बोली संजीव साह टीका की है। आजकल के राजनीति में संजीव जी अपने जे किसिम से कहि रहल छी, हम अतेक दिन लगानी लगेने, अपना घर में अतेक बड़का महल बना लेने, घर बना लेने, हम दोसर घर बनाबऽ कैला जाउ, जे किसिम से अहाँ सोचि रहल छियै। एखन के राजनीतिक कनि अवसरवाद के सेहो राजनीति छै, जेकर चार्मिंग तऽ ओकर फार्मिंग सेहो होइ छै, मतलब जेकर चार्मिंग रहल ओकरा खेत जोतला दऽ देलक, ओ बढ़िआँ उपजेलक, से छै एखन के राजनीति। तऽ अपने के की बुझाइए जे एहि एहन किसिमके राजनीतिमे अपने के दल नहीं फंसते, अपने के पार्टी, अपने के कार्यकर्ता नेता सब नहीं फंसते, अपने के अवसर देते, से बुझाइए कि अपने के बाईपास होबऽके सेहो सम्भावना बुझाइए की छै? अहाँके 100% कहै छी आदरणीय नेतागण सब हमरा मूल्यांकन करतै। हाँ, से हम 100% निधुक छी। नगर सभापतिके उम्मीदवार हमरा बनौतै, वातावरण हम पक्षमे रहतै। हँ, नेताजी सब मूल्यांकन करतै, अहाँके छटपटैला से नहि होई। हँ, नहीं बोलिए, बहुत दस्तावेज युवा सब अभी है तऽ लगानी हुई कि नेपाली कांग्रेस है, 4 तारा के पार्टी, समाजवादी बीपू बाबू के हँ पार्टी। धैर्यता राखऽ पड़ै छै। हँ, धैर्यता राख, राजनीतिमे अहाँके धैर्यता राखिए पड़त। राजनीति भनेको हँ अहाँके आइ काल्हि ई अयली गेली, पार्टी पर त्याग कैली, एहि पार्टीसँ एहि पार्टी। हँ, तऽ अहाँके सब देख रहल है ने, बौद्धिक वर्ग जे है जनकपुरके, तऽ आओर बौद्धिक वर्ग है नेपाल भरमे। नेपाल भर कथी हम कहै छी, विश्व भरमे कहै छी। अहाँके अहाँके इतिहास पूरन जी बुझे पड़त, जनकपुरके नागरिक विश्वमे कैपेसिटी क्वालिटी आदमी जे बुझे पड़त अहाँके। अपने के उम्मीदवारी, अपने जो नगर सभापति बनै छियै तऽ की करबै पार्टीके लेल? हम अहाँके नेपाली कांग्रेसके नगर सभापति बनलियै तऽ अहाँके बहुत आदमी बहुत कहलक, ई कहलक। हँ, हम नगर सभापति बनि गेली, नेपाली कांग्रेसके संगठनके सुदृढ़ीकरण करबै। सुदृढ़ीकरण केहन? युवा दस्तावेजके भी प्रमोट करबै, सीनियर जूनियर कार्यकर्ताके सम्मान करबै। हँ, आ पार्टीए सीमित नहि, जनकपुरके डेवलपमेंटमे हँ नीतिगत हर पार्टीके कोऑर्डिनेशन कऽ के, हर पार्टीके कैडरके कोऑर्डिनेशन कऽ के जनकपुर डेवलपमेंट केना होतै, जनकपुर क्लीन ग्रीन जनकपुर केना होतै, हरियालो जनकपुर केना होतै। अहाँ पर्यटकके अवधारणा रखबै ने, पर्यटकके केन्द्र बिन्दु अहाँ बना देलियै पूरन जी, तऽ ऑटोमेटिक सब समेट गेलै। पर्यटन अतै, पर्यटन एके पर्यटन होटल नहि चली। जानकी मंदिर में अलै तऽ एगो निम्न वर्ग के वर्ग हँ अहाँके सिन्दूर टिकली केकरो बिकतै, फूल माला बिकतै, हँ होटल चलतै, हँ टूर्स एंड ट्रैवल्स के कारोबार होतै, हँ अहाँके रेडीमेड के कारोबार फर्स्ट रहतै, उद्योग के कारोबार फर्स्ट रहतै। हँ, ताहिके दुआरे जनकपुर के सिंहारल जेतै। सिंहारल के वर्णन नहि, अहाँके दस्तावेज जे जनकपुर के है। हँ, अहाँके देखियौ ने विदेश सब, विदेश सब हम विदेशो अहाँके विजिट हम कयने छी ने। देखियौ ने, हम अहाँके गेल रहली बहुत बहुत देश घूमल छी। हमसब पुछली ओहिसँ कथी केना है दस्तावेज। हँ, फोहर मैलाके जे व्यवस्थापन नहि करबै, कैलाकि क्लीन जनकपुर ग्रीन जनकपुर दूगो धारणा। हँ, ताहिके बाद कोनो धारणा लैयौ ने। हँ, ई ऑटोमेटिक अहाँ भऽ जेतै ने, तऽ जाहिमे अहाँके हेल्थ शिक्षा स्वतः बढ़िआँ भऽ जेतै। कैला सर सफाइ अहाँके बढ़िआँ रहत तऽ अहाँ लामखुट्टे नहि पैदा होतै। हँ, लामखुट्टे पैदा नहि होतै ने सबसे दस्तावेज। हँ, तऽ हेल्थ एनाहिते बढ़िआँ भऽ गेलै। एजुकेशनमे देखैके है। हँ, हम सब सेक्टरमे देखबै, राजस्व विश्वविद्यालय है। हँ, हम जतऽसँ दस्तावेजसँ उत्पादन भेल छी, जतऽ हमर अहाँके लीडर नेतृत्व एजुकेशन भेल है, आर आर कैंपस देखियौ तेहने धरातलमे है, ओकरो निगरानी करबै। नगर सभापतिके भूमिका बहुत बड़का दूरदर्शी होई कि केहन बात करी। आ पथपाछ नहि करैके है, ई पार्टी ई पार्टी। पहाड़मे जाके देखियौ, पहाड़ से हम सीख के आयल छी। सोलू खुम्बू गेल रहली, हँ रोलपा डोलपा गेल रहली, पोखरा गेल छी, साथी सबसे डिस्कस होइ नेवी संघ के तरुण युवा सबसे दस्तावेज भऽ रहल, अहाँ पोखरा केना चमकेली, एकर सबके विजन देखली। सब कोई के अहाँके इग्नोर नहि करय पड़त। हँ, कांग्रेसीय मायने बने पड़त। सब पार्टी के लीडर सबके, बौद्धिक वर्ग सबके, अहाँ सबके जनकपुर है ये, हमर जनकपुर नहीं, अहाँ सबके जनकपुर। हाँ, अभी के देखियौ जनप्रतिनिधि सब जीती है तऽ अहाँके गदगद भऽ जाइ, ए भाई अहाँ मेयर छी, जनता के मेयर छी, जनता है तब मेयर छी ने। जनता के दस्तावेज के लागि करे पड़त काम अहाँके ने, जनकपुर डेवलपमेंट के लागि करे पड़त काम ने। कतऽ है तेहस के तेहस देखियौ ने अभी अवस्था केहन है। हाँ, अभी के फिलहाल भने बहुत बढ़िया पूरन जी यहाँ पूछ दिली एगो बात। हाँ, बहुत गजब, बहुत बढ़िया संदर्भिक टॉपिक। ऐसे पहिलका नगर सभापति के हमर सबके रहला तकर भूमिका एक्टिविटी देखियौ गौण भऽ गेल छथि। हाँ, महादेव जी का ई नहीं हो एगो मंदिर में शिवलिंग जी का स्थिर तेना कि एकरा फूल अथी अथी चढ़ाओ, कथी के एकरा पानी चढ़ेबैत रहियौ, महादेव सुनबो नहीं करी, हर हर महादेव करबै ने, हाँ, सुनबो नहीं करत। नगर सभापति के काम दायित्व नहीं, हर सेक्टर में दायित्व ओकर देखे चाही। अंचल हॉस्पिटल के देखियौ, दू नव प्रदेश के बहुत बड़का अंचल हॉस्पिटल है ना, हाँ? प्रादेशिक एहिमे की भूमिका है प्रदेश के स्तरीय है ना। अभी जे अहाँके विज्ञान प्रतिष्ठान खुललक है 2 नंबर के, कते नीक अच्छा है वातावरण, ताहिमे भूमिका की है राजस्व विश्वविद्यालय में भूमिका की नगर सभापति जी के? एते बड़के विवाद वाद विवाद संवाद होइए, एकोटा भूमिका है? हम अभी नहीं छी तपर भी हम भूमिका इंटरेस्ट रखने छी। हर समुदाय हर वर्ग के लागि काम करै छी, एगो व्यक्ति विशेष के लागि नहि, एगो व्यक्ति विशेष पार्टी के लागि नहि। समग्र जनकपुर केना निर्माण होतै ताहिमे हर भूमिकामे हर क्लब उद्योगी व्यापारी सबके जोड़े कोऑर्डिनेशन रही। मतलब अपने संजीव शाह टीका नेपाली कांग्रेस के उ कैडर जे जनकपुर में एक दल दोसर दल के पैर खिंचलक, टांग खिंचलक, अगाड़ी नहीं बढ़ देलक, तो संजीव शाह टीका एहन कैडर होते, एहन पर्सन हेतै जे सब दल के मिलेतै, से कहै छै। जी जी, अपने सब दल संगे समन्वय कऽ के जनकपुर के काज करबै, तभिए जनकपुर निर्माण होते। जनकपुर एके गो पार्टी के दस्तावेज नहीं, समावेशी, तेना समावेशी नहीं कहै छी, तेना पार्टी सबदलीय, समावेशी एक आ सबदलीय पार्टी के दस्तावेज लीडर सबके, हाँ नेता सबके एक ढिका में राखि के अहाँ सबके जनकपुर है, सबको निर्माण करू जनकपुर के, तभी जनकपुर विकास होती। हम नजदीक से अध्ययन केने छी, विद्यार्थी बाल्यकाल से स्टूडेंट अहाँ के हर आंदोलन में भूमिका है हमर। मधेश आंदोलन में हम संविधान जारि दिली, हाँ तो कहलकै अहाँके बहुत पत्रकार सब, ओ कांग्रेस में अहाँ केना जारि दिली, बहुत पत्रकार सब पत्रिको है हमारा घर में, हाँ तो हम कहली जा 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 जा, हाँ कांग्रेस में कांग्रेस के नीति के कोनो बात है, अधिकार के स्वाभिमान के लड़ाई के बात है। अधिकार स्वाभिमान अहाँ के रहत तभिए अहाँ राजनीति करब न यो। अपने जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 7 से बिलोंग करै छियै, डेलीगेट्स भेलियै कि नहि अपने? जी हम डेलीगेट भेली। हम इहो डेलीगेट कथी, हम मध्यस्थे 7 नंबर वार्ड के दुनू नेता दू तरफ रहले, हमर सबके आदरणीय नेता सब एक ढिक्का में लेली, एक महीना से रहली। हाँ अपने पत्रकारगण छी, अपने सब 7 नंबर के अपडेट मालूम होत। दुनू नेता दू तरफ, पूरब सुनू ना, कोई पूरब तो कोई पश्चिम, सर्वसम्मत से हमर भूमिका से निर्वहन क के एक ढिक्का में लगे सर्वसम्मति से ढेरों से के क्रियाशील दस्तावेज उपस्थित करवा के हम सब सर्वसम्मति ले ली। ई न ई कोठली के राजनीति नहीं, संजीव शाह कोई कोठली के राजनीति नहीं करी, ग्रास रूट से आयल लोग। अपने के की है छै संजीव शाह टीका भोरे भोरे केकरो भेटल जय नेपाल दाजू हाय हेलो नहीं तै किसिमसँ वास्तवमे अपने के सब दिस मतलब नेपाली कांग्रेस के युवा से लऽ कऽ वृद्ध वा कही बूढ़ पुरान नेता सब सहित के अपने अभिवादन करैत रहै छै, जय नेपाल के अभिवादन करैत रहै छी, एक दोसरसँ भेंटघाट करैत रहै छी। वास्तवमे ई जे अपने के आचरण है, एकटा व्यक्तित्व के आचरण वा केकरो रिप्लाई करके रिस्पॉन्स करके से बढ़िया, लेकिन राजनीति में अगाडि बढ़ऽके लेल वा नगर सभापति के उम्मीदवार बनऽके लेल जे राजनीतिक दाव पेच चाही से अपने लय कि नहीं, मतलब आशीर्वाद रह चाही नेता सबके से अइ कि नहीं अपने सब? हमरे अपने अपने के जे एगो सवाल पुछलियै पूरन जी, बहुत नीक लगलक। बूढ़ वृद्धा नहीं कहियौ, हमर बूढ़ वृद्धा हमहूँ अहाँ सब होबै, नहि बुझलियै? हाँ आदर्श ई सब भेलै, नहि बुझलियै? हमर सबके अहाँ सबके गार्जियन अभिभावक भेलै। ई चिंतन हमर अहाँ सबके मन स्थितिमे नहि आयत, हाँ नहि बुझलियै, ताले अगाडि नहि बढ़बै। पहिले आदर्श छथि, पुरुष छथि, नहि बुझलियै? ई सब स्वाभिमानी लोक छथि, एकरा सबके आदर्श, एकरा सबके सम्मान करियौ, एकरा सबके सीखियौ, सीखैके मौका मिली। सीनियरों से इतने मजा लगी है सीखे में, हाँ आ जूनियरों से अहाँ इतने अच्छा सीख सकै छी। जीवन ताले तक अंत अंत जाय है, कुछ न कुछ जीवन में सीखते रही। हम अपन बुझाइ कहै छी, हम नहीं कहै छी हम कभी भी हम कहै छी हम कतहु जन्मे नहीं करै छी। आ कते महीना कहलियै मॉर्निंगमे, तऽ हम एके मानव के मानवता के जीवन एगो है से हम बुझै छी। रंगमंच कऽ के जाइके है, मगर सबके हँसी खुशा खुशी कऽ के, हाँ सम्मान कऽ के, ककरो ठेस नहि आबे तेहन दस्तावेज कऽ के, हाँ हम जाय लए चाहै छी। अपने संगे के वार्तालाप जारी रहते। दर्शकवृंद, कार्यक्रम अपन विशेष में छी। आजुक हमरा सभक अतिथि छथि जनकपुर धाम उप महानगरपालिका के कांग्रेस के सभापति के आकांक्षी नेपाली कांग्रेस के युवा नेता संजीव शाह टीका, हिनका संगे के वार्तालाप जारी रहत। एखन के लेल कार्यक्रम एकटा छोट व्यावसायिक विश्राम लेब। दर्शकवृंद, पुनः स्वागत इस कार्यक्रम अपन विशेष में। आजुक हमरा सभक अतिथि जनकपुर धाम उप महानगरपालिका के नेपाली कांग्रेस के सभापति के आकांक्षी नेपाली कांग्रेस के युवा नेता संजीव शाह टीकाजी छथि। हिनका संगे अगहन 4 वा 5 गते जे होबऽ जा रहल छै पालिका स्तरीय अधिवेशन, नेपाली कांग्रेस के एखन महाधिवेशन के माहौल छै, एकटा तैयारी भऽ रहल छै, कतौ विवाद छै तऽ कतौ सौहार्दपूर्ण वातावरण छै। एहि बीचमे हिनका संगे बातचीत कर रहल छी जे हिनकर दावेदारी किया। संजीव जी, अपने नेपाली कांग्रेससँ भले ही सांगठनिक वा कही प्रत्यक्ष चुनाव लड़ि कऽ जीतल। अपने कहली जे 62 में हम कोषाध्यक्ष बनल रही, सोबियू नेवी संघसँ चुनाव लड़ल रहियै। तऽ पहिले बेर जे एकटा प्रत्यक्ष कार्यकारी पद पर गेलियै, कोषाध्यक्ष बनलियै, की केलियै अपने जनकपुर समाजके लेल? ओहो सब देखते ने तऽ जनकपुरके समाज नेपाली कांग्रेसके सभापति एहन होबऽके चाही कहि कऽ की की केलियै अपने? अपने देखियौ, हम अहाँके 62 ताहिके बाद 65 में 62 से 63 64 65 से भी चुनाव फिर भेलै, फिर सभापति 65 में बनली। तऽ अहाँके हम सेवी कोषाध्यक्ष रहली तब आर आर कैंपसमे बहुत सा जे अहाँके अस्त व्यस्त रहलै कैंपस, चुनौतीपूर्ण कैंपस रहलै, ताहिके व्यवस्थित व्यवस्थापन केली। जस्ट अहाँके व्यवस्थापनमे फर्स्ट नंबर जे क्लीन जनकपुर ग्रीन जनकपुर पहिने करने रहली तऽ गार्डनके व्यवस्थित व्यवस्थापन केली, अस्त व्यस्त रहलै। हॉस्टल धराशायी रहै तेकर व्यवस्थापन केली। जे आम जनजाति दलित के बच्चा पढ़ी आर आर में, हर वर्ग के लोग पढ़ी ना, से धराशायी रहे पुस्तकालय, हाँ से अहाँके निर्माण करके पुस्तकालय एक्स्ट्रा कोष हम सेवी कोषाध्यक्ष रहली। हमर अहाँके कते डिस्कसो भऽ जाय सभापति जी सबसे, उपसभापति जी सबसे, ई सब कहे दोसर में चल खेल करेला पैसा, हम कहलियै नहीं, एगो आम नागरिक पढ़े अभी सरकारी कॉलेज में केला अभी आम नागरिक दलित जनजाति के बच्चा, हाँ पैसा वाला है तो चलू मार्केट से किताब किन लेते, पुस्तकालय के व्यवस्थापन नहीं करबै, निर्माण नहीं करबै व्यवस्थित, हाँ तो जे जकरा दयनीय अवस्था है, जकरा लहर है पढ़ी कतऽ से किताब उपलब्धि करबतै, सेहो व्यवस्थापन कैली। अहाँके ताहिके बाद आउ एते बड़का मंदिर एहि आर आर कैंपस के मंत्री से लेके राजदूत देश विदेश सब में इतिहास जुड़ल है रामस्वरूप रामसागर से। ई एते बच के अरबों खरबों के दाता रामचंद्र बाबू, रामस्वरूप रामसागर, रामचंद्र बाबू सब, हाँ एते बड़के अरबों खरबों के ई अहाँके दस्तावेज, हाँ कैंपस के जमीन उपलब्ध करवा के ताहि जमाना में देने है। स्टेचू नहीं रहलै, हाँ से स्टेचू हम निर्माण करबेने छी। रामसागर रामस्वरूप। हाँ जे स्टेचू अहाँके साइंस गैलरी में रहलै फेकायल, हमर निर्माण है। अभियो अहाँके एकर रामचंद्र बाबू के लड़का प्रकाश चंद्र बाबू जिंदे है, उद्योगवान से पूर्व अध्यक्ष रहलक अपने के प्रकाश जी, हाँ आदरणीय दाई, हाँ तकरा से अहाँके साक्षी है। कोऑर्डिनेशन कऽ के कैंपस चीफ से कोऑर्डिनेशन, दाजू के कोऑर्डिनेशन कऽ के दाता परिवार के कि दाजू बहुते भेलै एनी ओनी, तऽ कनि बाबू अहाँके बहुत बढ़िआँ संजीव बाबू अहाँ काम केली, जे कोइ नहि कऽ सकलै जे अहाँ काम केली। कीर्तन के एगो बहुत बड़का जे उद्योग उद्योग अहाँके से उद्योग मंदिर है नी, शिक्षा के शिक्षा के उद्योग मंदिर भेलै अहाँके, हाँ ताहि दस्तावेज से अहाँके नेशनल इंटरनेशनल सबमे ओहिके प्रोडक्ट सब है ने, मंत्री माननीय सांसद आदरणीय राष्ट्रपति जी ओहने से स्टूडेंट लीड कऽ के गेल है ने, ताहिके अहाँके स्टेचू बना के निर्माण केली। आ अभी तक अहाँके जब अहाँके सामाजिको जनकपुर में, हाँ धनुषे जिले में हर समाज में हर टपका में हमर भूमिका निर्वाह रही दायित्व, हाँ अभियो अहाँके जे हमर साथी भाई इष्ट मित्र है अहाँके अहाँ पूछल जाउ, जब भी संजीव साह के कॉल करी रिस्पॉन्स लै, हाँ हम जाइ छी हर दुख सुख में सामाजिक संजाल में संवेदना दै छी, सीनियर जूनियर के सम्मान करै छी। ई भेलै व्यक्तिगत, ककरो अहाँके चोट नहीं लगे, चोट के लगते मानव जीवन है ना, हाँ जिंदगी कते दिन के इतिहास बना के जाओ, हाँ कुछ कऽ के जइयो, हाँ गेलो के बाद अहाँके इतिहास ईटिट बोले संजीव साह टीका रहल, हम आर आर में कऽ देने छी। पुछियो हमरा जोरे सभापति हेबे करी बहुत लोग, अभी जनकपुरे में हमरा जोरे रहल सभापति आदरणीय उमेश चौधरी, आकाश पूजी संजीव साह टीका की दस्तावेज की आर आर में कयने है। बौद्धिक समाज लोग छिते छथि, गुरुवर्ग सब आदरणीय सब सर सब, हमर आचरण केहन रहलै, कोऑर्डिनेशन केहन रहलै, भूमिका आर आर में केहन निर्वाह रहलै, हाँ सब गुरु सब छिते छथि। व्यक्तिगत आचरण व्यक्तिगत व्यवहार सुमधुर भेनाइ अपने आप में वास्तव में नीक बात छै, लेकिन पॉलिटिक्स कहै छै जे विभिन्न दाव पेच, अहाँके विभिन्न कला कौशल होबऽके चाही, तब मात्रे पॉलिटिक्समे अहाँ अगाडि बढ़ि सकै छी। आजकालके पॉलिटिक्स ई कहै छै। तऽ आन्तरिक जे अपनेके तैयारी होबऽके चाही, विभिन्न अपनेके नेपाली कांग्रेसमे सेहो विभिन्न गुट उपगुट सब छै, ओकर ओहि गुटके नेतृत्व करऽवला नेता सब छथिन, हुनका सबके की रेस्पॉन्स छै अपनेके? देखियौ, गुट उपगुट एहि चीजके हम नहि मानब। नेपाली कांग्रेस 4 ताराके पार्टी, गाछी छाप के मुनि सब एक परिवार है। गुट उपगुट कथू नहीं, अपन स्वार्थ होइत ना अहाँके गुट उपगुट करब। हम अबै अहाँके 100% अपनेके कहै छी पूरन जी, सब गुट उप दूर कऽ के संगठन दस्तावेज, संगठन के सम्मान, हाँ, नेतागण के सम्मान, हाँ, सीनियर जूनियर के सम्मान, हाँ, संगठन के सम्मान आ जनकपुर के निर्माण के सम्मान में हम लगबै, से अहाँके एकबद्धता करै छै। अच्छा, संजीव शाह टीका के उम्मीदवारी सभापति बनि कऽ पार्टी के संगठित करऽ के लेल, सब वार्ड के जोड़ि कऽ, संगठन के जोड़ि कऽ, गुट उपगुट अंत करऽ के लेल, कि काल्हि जाकऽ फेर दोसर पद में चुनाव लड़ऽ के लेल की छै? नहि, संजीव शाह के अहाँके सब साथी भटकल भूलल सबके समीकरण बना के, दस्तावेज बना के, संगठन मजबूत करा के, संगठन मजबूत केना होतै? संगठन मजबूत रहतै तभी अहाँ कोनो निर्माणमे आगाँ बढ़ि सकै छी। हँ, अहाँके देखल गेलै, अहाँ देखने होबै घरो परिवारमे, हँ, घर फूटे गवार लूटे। हँ, सबसे पहिने अहाँके देखल गेल है ने, अहाँके घरे मजबूत न है तऽ की बाहर अहाँ देखबै? हँ, हमर उम्मीदवारी एकताके संदेशके उम्मीदवारी, हमर उम्मीदवारी युवा दस्तावेजके उम्मीदवारी, हमर उम्मीदवारी हँ डेवलपमेंट युवाके उम्मीदवारी, हमर उम्मीदवारी चिंतन युवाके उम्मीदवारी। पूरन जी, मतलब नेपाली कांग्रेस के एक नहि छै, नेपाली कांग्रेस गुट उपगुट छै, ताहि दुआरे एखन धरि असफल छै जनकपुरमे, से कहै छी अपने? गुट उपगुट से कहबै कथी? हाँ, लगभग अपने के गुट उप कथी कहबै, एनाहिते व्यक्तिगत अपन अपन इंटरेस्ट होइ है, आकांक्षा रहै है, करी गुट उपगुट कथी। हाँ, गुट उपगुट तऽ हमरा नहि लगैए गुट उपगुट। हाँ, कैडर पर भर पड़ी। केहन कैडर लेबै ताहि अनुसार रिएक्शन भेल पार्टीमे। सामूहिक कैडर लाबऽ पड़तै। जी चाही, तभिए जनकपुर पार्टी सुदृढ़ीकरण होतै आ जनकपुर डेवलपमेंट होतै। एहन युवा अहाँके नहि कहली, चिंतन युवा चाही। युवा तऽ बहुत युवा है, अहाँ देखने होबै युवा अपनेके तऽ बहुत युवा है। हाँ, देखे तऽ होबै ने युवा। अभी तऽ अहाँके इहो अहाँके एगो जोड़ि दू हँसी लगत, समाज सेवी। केहन समाज सेवी? फेसबुकिया समाज सेवी कि 12-1 बजे में दुख में जाए है, घर परिवार के जे जे दूरी रहे, जे मिलबी जे दस्तावेज समाज सेवी भेलै ने, कि झाड़ू पकड़ लेबै समाज सेवी। अहाँके इस झाड़ू पकड़े वाला दस्तावेज के तऽ हटाउ, झूठो के एगो फंड है जमा कयने दाता एनजीओ सबसे अहाँके लूटतंत्र कहियौ। हाँ, से मात्रे भजा उजा के खाए वाला। हमर अहाँके करेक्टर पुछियौ ने, हम ककरो स्वाभिमानी, ककरो काम करा दै छी चाहे कतहु करवा दै छी, एक कप चाह पीने होबै, हम पिए नहि होबै, चाहो नहि पी छी। राजनीति भनेको दूरदर्शी हुई, राजनीति भनेको चिंतन हुई, राजनीति राष्ट्र निर्माण के लागि करी पूरन बाबू, अपना लागि नहीं। अपना लेल अहाँके करैके है तऽ पसल खोलि लू, नहि बुझलियै? विभिन्न व्यापारी सब है ने, अपन पसल जीवन अपन बाल गोपाल, हाँ, डॉक्टर इंजीनियर बनाए, एते तक सीमित है। जब राजनीति करै छी, राष्ट्र निर्माण के लागि करे पड़त, चिंतन करे पड़त, ऐतिहासिक व्यक्तित्व बने पड़त, हाँ, तब अहाँके नाम लेत ने। जनकपुर में अभी तक अहाँके देखियौ ने, सेरो फेरोमे जते अहाँके प्रतिनिधि सब आयल, कथी पे खेल भरल? अभियो खेल कथी? माल के खेल भरल, पैसा के खेल भरल, निष्ठावान कहाँ रहल? संजीव शाह टीका के लगानी अते धरि के अतेक दिन के अपने के पार्टी प्रति के प्रतिबद्धता लगानी आब बुझाए जे अपने के देरी भ रहल है तब न उम्मीदवारी दै छियै। हाँ, 100%। हम इससे पहले अहाँके 5 साल पहले अहाँके दिती, देखिए जनकपुर केहन रहिती, हम नगर सभापति रहिती, अहाँके ई बात कहि दै छी ने, चिंतन रहिती जे जीते बाबा, हाँ, मेयर में जे जीते, अगर जो कोऑर्डिनेशन करके जनकपुर चिंतन करे पड़लै ने, नहीं करब अहाँ तऽ अहाँके घेरब। एको दिन देखा और हमर सबके पूर्वज नगर सभापति अगर भूमिका क्रिएटिव देखा, नीक काज करे के लेल अभिप्रेरित करब आ नहीं नीक काज करब तो अपने के घेरब। हाँ, प्रतिपक्षी के भूमिका निर्वाह हाँ, करब। हाँ, पूरे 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 ककरो संचालित नहीं। जनता से संचालित करे पड़तै। जनता है तब कोई है, सबसे बड़का जनता है। हम इहे बुझने छी, हम मेयर भऽ गेली, सांसद भऽ गेली, मंत्री भऽ गेली, जनता है ने यार, जनता है ना, जनता मुखी देश है ना। जनता अहाँके देत वोट तभी अहाँ कतहु हेबै ना। तेना हमरे अभी देखियौ जनते परिणत कहबै, हमरे नेपाली कांग्रेस के अंदर के चुनाव भऽ रहल है, घर परिवार के चुनाव भऽ रहल है, तऽ एगो जनता, एगो डेलीगेट, हाँ, क्षेत्रीय प्रतिनिधि हमरा मत देते अधिक तभी हम निर्वाचित होबै ने, तभी एकर संवाद संबोधन होते ना। हाँ, मगर नेतृत्व में हेर फेर होइके चाही। अपने के जो नेता पार्टी के नेता सब बजा कऽ संजीव बुआ एहिबेर अपने मानि जइयौ है ना, अपने से अग्रज छथिन, हिनका एहिबेर अवसर दियौ है ना, अपने के बाद में चांस भेटतै यदि से कहत तऽ अपने सहमति वाला एकटा रास्ता में जाय चाहबै कि लोकतांत्रिक पद्धति में नहीं ठीक छै मतदान करू, हमरा जे नतीजा एतै हम स्वीकार करबै, ताहिमे जाय चाहै छी, की छै? हम अपने के स्टूडेंटे लाइफ से अहाँके मेहनत कैल युवा छी, फेस कऽ के आयल युवा छी। हम अहाँके फेस करैमे, चुनौती करैमे, एहिमे से हम डरायवला युवा नहि छी। 2065 में माओवादी अहाँके 2 गो 3 गो बम पटकि देलकै। अहाँके इहो चुनाव दस्तावेज के कहि दै छी। बहुत नीक प्रसंग अहाँ पुछली पूरन जी, हमरा बहुत अच्छा लागल जे अपने जिज्ञासा पुछली, बहुत अच्छा लागल, नीक। 2065 में बम पटकलकै साइंस गैलरी के पछाड़ी, तऽ हम सबसे आगाँ जायवला कहली नहि, कैंपस चीफ निर्वाचित कार्यकारिणी अधिकृत हुई, तऽ हम कहली समिति बनी है, हाँ से भी निर्वाचित, हम कहली नहि, चुनाव कोनो हालत में होय पड़तै। हाँ, बहुत चुनौती रहलै, माओवादी पिस्तौल के धाक देखाबे, बंदूक के धाक देखाबे, तैयो हम चुनाव करेली। बस टेक्निकल के कारण, हाँ, छापामारी के कारण 10 वोट से लगभग हम हारली। 3 दिन स्टेक रहलै हमरा चुनौती के हमरा लागी। हाँ, आदरणीय दाई सब, हाँ, साथी भाई सब, इष्ट मित्र सब, शुभचिंतक सब, 3 दिन अहाँके आंदोलन भेली हमरा नाम पर। हाँ, तो यो अहाँके बागी उम्मीदवार, हम आधिकारिक पार्टी के उम्मीदवार रहली नेवी संघ के। हाँ, विभिन्न पार्टी कहलक हमरा आउ, एमाले हमरा कहे लू, अनेरा अहाँके माओवादी हमरा से कहे हमरा से पार्टी टिकट लू। हम कहलियै नहीं, जतऽ हमर लगानी है जतऽ बनि होइके चाही, स्वाभाविक है ना, जतऽ अहाँ लगबै जतऽ तऽ बनि होइके चाही। एहिबेर सेहो बनि मांगि रहल छी। हाँ, 100%। ऐसे पहले आके हम डेवलपमेंट कर देती, नगर सभापति रहती तो ई जनकपुर रहती है। अहाँके जोरे पत्रकार बुद्धिजीवी बौद्धिक ले हायर करे पड़ी कि नगर सभापति भली कथी अहाँके ए पोस्टर पर अभी तऽ काम करबै, हम तऽ कहियो नहि सोचलियै। अभियो हम हर भूमिकामे छी, हर समाजके निर्वाहमे छी। पुछियौ सीनियर जूनियर आदरणीय नेता, जिला के नेतागणमे पुछियौ, केंद्र लीडर सबमे पुछियौ हमर संजीव साटिका, हाँ, कोनो हमर लोभ लालची है कि मतलब कांग्रेस के अतः के नेतृत्व, चाहे केंद्र के नेतृत्व, प्रदेश के नेतृत्व, ई चाहे छै जे संजीव साहेब अगाडि बढ़े, अपने के सद्भाव है। सब जिला नेता, शुभेच्छुक पत्रकार जीव सब, बौद्धिक लेवल गुरु वर्ग सब जे हमरा पढ़ेने औली the के स्कूल से, हाँ, कैंपस से, सबके इच्छा है, सबके आकांक्षा है। ब्यूरोक्रेट हमर जते साथी सहमति में हेतै तऽ हेतै, नहीं तऽ मतदानो में हेतै तऽ अपने चुनाव लड़बै। हाँ, 100%, 100%। हम नेपाली कांग्रेस 4 तारक के कैंडिडेट छी ना। अब भाईचारा में लड़ाई हुई ना, भाईचारा में जीत हार नहीं हुई पूरन जी। को राम श्याम कोई जीत जाते एहिके लेल नहीं बोलिए। हाँ, अहाँके नहीं डराइ, ओकरा स्वीकार करबै, स्वीकार पूरे लोकतंत्र प्रणाली में। हम तऽ लोकतंत्र प्रणाली से ठीक छै। कार्यक्रम के अंत में छी जी, अपने के 1-1.5 मिनट समय दै छी अंत में जी। आब एखन एतऽ के लोकप्रिय अपन टेलीविजन में कार्यक्रम अपन विशेष में छी अपने, अपन नेता कार्यकर्ता डेलीगेट्स अपने के मतदाता सबके की कह चाहबै? जी, हम मतदाता सबके इहे कह चाहबै, सबसे पहले जय नेपाल, नमस्कार। हाँ, एहन नेतृत्व के दियौ सबसे पहले अहाँके, हाँ, जे जनकपुर के संगठन एकीकृत कऽ सके, जनकपुर के सुदृढ़ीकरण कऽ सके, हाँ, युवा दस्तावेज सीनियर जूनियर के सम्मान कऽ सके, हाँ, युवा पुस्ता के डेवलपमेंट कऽ के सहित पार्टी के संगठन के सुदृढ़ीकरण करैत जनकपुर डेवलपमेंट निर्माण में जनकपुर के पर्यटक आगमन केना होय, जनकपुर के शिक्षा हँ सबसँ पहिने अहाँके हेल्थ शिक्षा केना गुणस्तरीय होइ ताहिमे निर्माणके हँ हमर काज लगे, हमर भूमिका निर्वाह होइ, ताहिके लागि हम उम्मेदवारी देलियै। संजीव कुमार शाह टीका से हमरा सबके क्रियाशील हँ नेता, जिलाके नेता आदरणीय केंद्रीय नेता सबमे हम हृदय से हँ हम अपने हम अहाँके सबसँ पहिने अपन टेलीविजन से मार्फत से हँ वोट मांगै लए चाहै छी। आ सबसँ पहिले धन्यवाद अपन टीवी में हमरा एते अमूल्य मत अथी समय निकालिके पूरन बाबू अहाँ समय निकालिके हमरा टाइम देलियै। अपन टीवी के उत्तर उत्तर प्रगति होय, माता जानकी शक्ति प्रदान करथिन कि इंटरनेशनल अपन टीवी होय, पूरन बाबू इंटरनेशनल लेवल के हाँ मीडिया गुणस्तरीय में नेतृत्व व्यक्तित्व विकास करे से माता जानकी सीता माता रादेवी से मनोकामना करै छी। सब क्रियाशील नेतागण में जनकपुरवासी नगरी में जय नेपाल के अभिवादन। जय नेपाल। बहुत बहुत धन्यवाद। दर्शकवृन्द, कार्यक्रम अपन विशेष में आजुक हमरा सभक अतिथि नेपाली कांग्रेस के युवा नेता संजीव शाह टीकाजी, जे जनकपुर में एकटा लोकप्रिय युवा छथि आ नेपाली कांग्रेस के बहुत दिन से लागल नेपाली कांग्रेस के युवा नेता छथिन। एखन जनकपुर धाम उपमहानगरपालिका में नगर सभापति के आकांक्षी प्रत्याशी छथिन। हिनका संगे एखन आसन्न नेपाली कांग्रेस के पालिका स्तरीय अधिवेशन के विषय में पार्टी के केना के अगाडि बढ़ायल जाय, हिनकर उम्मीदवारी के विषय में बातचीत भेल। फेर से दोसर श्रृंखला में विशेष व्यक्तित्वक संग विशेष कार्यक्रम लऽ कऽ कार्यक्रम अपन विशेष में उपस्थित हैब। एखन के लेल आज्ञा दिअ। नमस्कार। भयो।